कोनो राजनीतिज्ञके मुख्य योग्यता होइत अछि ईमानदारी, सदाचार आ नैतिकता। मुदा की पछिला समयमे जे युवा पुस्ता सब राजनीतिमे लागि रहल छथिन हुनका सब भीतर सिद्धान्त आ विचारके राजनीति अखन देखल जा रहल छै? महात्मा गांधी एक बेर बाजल रहथिन जे ई आदर्श रहित राजनीति जे होइ छै ओ बिना नाविकके नाव जकाँ होइ छै। नीति कहैत छै आदर्श रहित कोनो राजनीतिज्ञ वा मंत्री देशके विनाश करै छै, संगे सनकल हाथी बस्तीके विनाश करै छै। एहन कइयों उदाहरण सब छै जे ई अखनके राजनीतिज्ञ सब पर फिट बैस सकैए। पछिला समयमे जखन राजनीति भीतर आदर्श आ विचारके राजनीति संगे स्थायित्व प्रदान करऽवला राजनीतिके चर्चा उठि रहल समयमे युवा सबमे वायरल भूख देखल जा रहल छै। वायरल भूख एहन जे ओहिठामसँ राजनीतिके डोर पकड़ऽ चाहै छथिन। वायरल भूखसँ जन्मल किछु जनप्रतिनिधि सबके चर्चा करब जे अखन जनप्रतिनिधि छथिन, मुदा हुनका भीतरके वायरल होबऽके भूख आब समाप्त भऽ गेल छै आ धीरे धीरे जे कोनो समयमे वायरल भेलाके बादमे जे चर्चा होइ छलैए से अखन चर्चा नहि देखल जा रहल छै। सबसँ पहिल नाम लेब रवि लामिछानेके। रवि लामिछाने अखन प्रतिनिधि सभाके सांसद छथिन आ देशके उप प्रधानमंत्री बनि चुकल छथिन, पूर्व गृह मंत्री सेहो छथिन। संगे ओ अखन सहकारी ठगी प्रकरणमे कारागारमे छथिन। मुदा चितवन 2 सँ निर्वाचित प्रतिनिधि सभा सांसद रवि लामिछानेके कोनो समयमे सामाजिक सञ्जालमे बहुत बड़का क्रेज रहै छलैए। न्यूज 24 नामक टेलीविजन सब सीधा कुरा जनता संग कार्यक्रम के चला कऽ ओ बहुत बेसी चर्चा पौने रहथिन। हुनकर समाचार के इश्यू आ संपादकीय दृष्टिकोण लोक के नीको लगैत छलै। बाद में जाकऽ ओ गैलेक्सी 4K television में प्रबंध निर्देशक सेहो बनलखिन आ अंततः बाद में राजनीति में प्रवेश केलखिन। राजनीति में प्रवेश करऽसँ पहिने ओ एकटा टेलीविजन प्रस्तोता रहथिन, जाहिमे ओ बहुत बेसी नामो कमेलखिन आ सामाजिक सञ्जाल पर हरदम चर्चाके विषय बनल रहै छलखिन। जखन ओ राजनीतिमे प्रवेश केलखिन ओहि समयमे देखबै तऽ ओहिसँ ठीक पहिने हुनक सहकर्मी शालिक राम पुरासैनीके 2076 सालमे आत्महत्याके समाचार बहरायल छलै। पुरासैनी आत्महत्यासँ पूर्व एकटा वीडियो रिकॉर्ड केने रहथिन सामाजिक सञ्जालमे, जाहिमे ओ बाजल रहथिन हम रवि लामिछानेके कारणसँ आत्महत्या कऽ रहल छी, रवि लामिछाने पापी अछि आ ओकरा एक ने एक दिन ई पाप खिहारतै, से कहि कऽ ओ बाजल रहथिन। जाहि समयमे ओ जे राजनीतिमे प्रवेश केलखिन, ई अतेक आरोप लगलाके बादोमे हुनका जे राज ई सामाजिक सञ्जालमे जे प्रसिद्धि होइ छै ओ कमी नहि एलै, उल्टे बढ़िते गेलै, जाहिके फायदा उठबैत ओ राजनीतिमे प्रवेश केलखिन आ ओ निर्वाचित सेहो भेलखिन। ओना ओ अखन कारागारमे छथिन। एहने दोसर नाम अछि बालेन शाह। बालेन शाह अखन काठमाडौँ महानगरपालिकाके नगर प्रमुख छथिन। झट हुनका जे देखबै तऽ लागत जे ओ कोनो साउथ इंडियन मूवीके कलाकार छथिन। चूँकि हुनकामे सङ्गीतके रुचि सेहो छै, ओ रैपर सेहो छथिन, गीत सेहो लिखै छथिन आ इंजीनियर सेहो छथिन। ओ गीत गाबऽमे विशेष रुचि रखैत छलखिन। मुदा ओ सामाजिक सञ्जालमे रैपरसँ बेसी जखन ओ काठमाडौँ महानगरपालिकाके नगर प्रमुख पदके लेल स्वतंत्र उम्मीदवारी देलखिन ओहि समयमे ओ विशेष चर्चा पौलखिन आ सामाजिक सञ्जालके जे ओ चर्चा जे रहै से हुनका ओहि निर्वाचनमे फायदा पहुँचौलकै। जखन कि कोनो समय एहनो छलै जे सामाजिक सञ्जालमे हुनका विपक्षमे ठाढ़ होबऽवला विरुद्ध लाखों व्यक्ति लाखों सामाजिक सञ्जाल प्रयोगकर्ता बालेनके लेल बजै छलै आ बालेनके लेल ढाल जकाँ ठाढ़ सेहो होइ छलै। मुदा अखन आबि कऽ जे देखबै, ओ नगर प्रमुख भेलाके बादमे किछु पृथक काज करऽके प्रयासो केलखिन, मुदा पृथक करऽके प्रयासमे ओ फुटपाथ जे खाली करलखिन, ओहिके बादमे गरीब जनता पर जाहि किसिमसँ अत्याचार कयल गेलै फुटपाथ खाली करऽके नाम पर, सङ्गे कतेकके उठिवासे करऽ जकाँ विस्थापित करऽके काज सेहो कयल गेलै। आ पछिला समयमे कर्मचारीके तलब लऽ कऽ ओ विवादित बनलखिन, जाहिके बादमे जाहि हुनका जाहि किसिमसँ सामाजिक सञ्जालमे सहयोग प्राप्त होइ छलै कोनो समयमे, ओ सहयोग आब नहि देखल जा रहल छै। किया तऽ ओ एक बेर अपन पत्नी सबीनाके जखन ट्रैफिक प्रहरी चेक केलकै, ओहिके बादमे जो अपन प्रतिक्रिया देखलखिन, जाहि किसिमके एक्शन देखलखिन, ओ पक्के कोनो एकटा नगर प्रमुखके लेल शोभनीय नहि रहै। जाहिके बादमे धीरे धीरे अखन आबि कऽ सामाजिक सञ्जालमे सेहो हुनकर क्रेज समाप्त होइत जा रहल छै। अर्थात वायरल भूखसँ जन्मल एकटा जनप्रतिनिधि बालेन शाह सेहो छथिन, जिनकर क्रेज धीरे धीरे समाप्त होइत जा रहल छै। तेसर नाम धरान के नगर प्रमुख हर्क साम्पांग के लेब। हर्क साम्पांग अखन धरान के नगर प्रमुख छथिन। अब समय समय पर अपन उटपटांग काज सब कऽ कऽ चर्चा में अबैत रहै छथिन। शुरू में ओ स्नातक अध्ययन कऽ कऽ वैदेशिक रोजगारी के लेल इराक आ अफगानिस्तान सेहो पहुँचलखिन आ बादमे जाकऽ स्वदेश घुरि गेलखिन। स्वदेश घुरलाके बादमे समसामयिक विषय, जन जन सरोकार के मुद्दा और भ्रष्टाचार विरुद्ध के आवाज उठा कऽ ओ चर्चामे एलखिन। हर्क साम्पांग सेहो साहित्यमे रुचि रखै छथिन। ओ लिटिल लव नामके एल्बमे 2069 सालमे निकालने रहथिन। बादमे आबि कऽ 2076 सालके स्थानीय तहके निर्वाचनमे ओ जे चर्चामे रहथिन सामाजिक सञ्जालमे, ओहिके फायदा उठबऽ लेल 2076 सालमे निर्वाचनो लड़लखिन, मुदा ओहि बेर हुनका मात्र 422 मत एलै। आ बादमे फेरसँ ओ काज केलखिन आ 2079 सालमे आबि कऽ फेरसँ निर्वाचन लड़लखिन। ओहि समयमे हर्क साम्पाङके सामाजिक सञ्जालमे क्रेज बढ़िते जा रहल छलै आ जकर फायदा ओ उठेलखिन आ अन्ततः 2079 सालके स्थानीय तहके निर्वाचनमे धरानके नगर प्रमुख पदमे निर्वाचित सेहो भेलखिन। धरानके नगर प्रमुख पदमे निर्वाचित होइते हर्क साम्पाङ हम ही कानून हम ही राज्य एहि किसिमके अभिव्यक्ति सब सेहो देलखिन। केओ हुनका विपक्षमे बाजब तऽ गारि गलौज पर उतरि जायब, जे एकटा नगर प्रमुखके लेल शोभनीय नहि छै। हिनको उटपटांग हरकतके कारणसँ पछिला समयमे क्रेज जे छै से धीरे धीरे समाप्त होइत जा रहल छै। इहो हर्क साम्पाङ सेहो वायरल भूखसँ जन्मल एकटा जनप्रतिनिधि छथिन। अन्तमे एक गोटे आरो नाम लेब जे अखन सबसँ बेसी चर्चामे छथिन, जिनका पर अखन राज्य विरुद्धके कसूर लागल छै, दुर्गा प्रसाईके। दुर्गा प्रसाई अखन तऽ ओना राजावादी छथिन, मुदा कोनो समयमे ओ वैदेशिक रोजगारके लेल यूरोप धरि पहुँचलखिन, जतऽ जाकऽ ओ मनोकांक्षा जे रहनि जाहि उद्योगमे काज करऽके से पूरा नहि भेलाके बादमे भैँसी फार्ममे विदेशमे काज केलखिन आ स्वदेश घुरलाके बादमे 100टा भैँसी लऽ कऽ भैँसी पालनके काज अहूठाम शुरू केलखिन नेपालमे आबि कऽ सेहो, जाहिके लेल ओ बैंकसँ कर्जा उठेलखिन। व्यवसायमे फायदा नहि भेलै, जाहिके बाद हुनका घाटा भेलै आ कर्जामे डुबलाके बादमे, ओहि समयमे तऽ ओना ओ कांग्रेसमे रहथिन, मुदा कर्जामे डुबलाके बाद आ कर्जा कोना चुकायब से चिन्ता देख कऽ ओ भूमिगत संगठन जे रहै ओहि समयके माओवादीमे प्रवेश केलखिन। बादमे जाकऽ नेकपा जे भेलै तऽ एमाले आओर माओवादी बीचके एकताके बादमे नेकपा बनलै। नेकपा बादमे सर्वोच्च अदालतके कारणसँ अलग अलग भेलै माओवादी आ एमाले, तऽ ओ दुर्गा प्रसाई एमालेमे चलि एलखिन आ ओलीके विश्वास पात्रके रूपमे सेहो देखल गेलखिन। ओना नेकपा रहैत काल ओ मार्सी चाउरके भात खुआ कऽ प्रचण्ड आ के पी शर्मा ओलीके चर्चामे आयल रहथिन। अखन आबि कऽ ओ राजावादी छथिन। चैत 15 गतेके आंदोलनके मुख्य योजनाकार पुलिस के अनुसार दुर्गा प्रसाई छथिन आ ओ अखन कारागार में छथिन आ हुनका विरुद्ध राज्य कसूर के मुद्दा लागल छै। आ इहो एकटा वायरल भूख से जन्मल नेता छथिन जिनकर क्रेज अखन समाप्त होइत जा रहल छै।